ए नेमो पानी हवा कनी लाउ त बड माथा दुखाई। ए नेमो पानी दारू पिए खाना सबूर नहीं रहैया आय ओते कहले पी लै छे जब नेमो पानी खोजै छे कहां से नेमो पानी लाइब के दू हम किरनी बेच के। भोरे भोरे जे टेंशन देली ना हमरा मारे चला से कपार फाड़ देबो हम। कथि भे गेल अहाँके? एने चल हवा बोली में बजर नहीं त कहबे हां बजै हे आय कमाई खटाई के त नाम नहीं लै छे दिन रात दारू पिए मर रहै छे दुख हमरा दै छे। कथि है कते दिना सहब हम कते दिना भूखले रहब कते दिना पेट में जुन्ना बन के हम रहबै। ई जे नाटक करै छी नाटक कहिया बंद करबै? ए हमरा ला जे बियर जी का उड़ले ना बोतल जी का फोड़ देबो। कथी के कमी भेलौ से हमरा कह बुझले आना ऊपरे ऊपरे न बोल हमरा ला। कथी के कमी नहीं सब किछो के कमी है। काल से हम भात नहीं खेने छी भूखले प्यासले छी घर में नहीं चाउर या नहीं दाल या नहीं मार मसला या हम कथी कहो भूखले हम कई दिन रहू। ना हम घर में चाउर दाल त कहबे ना हमरा व्यवस्था करबी कोनो चीज के आ एना जे आय पाँच ताय बदले मारे चमेटा से गर्दन घुमा देबो हम। अभी हम जाइ छी कहीं से व्यवस्था करके लबै छियौ त खाइए भरि पेट। हम बुझै छी आगे सबटा भाषण बुझली कि नहीं? अहाँ व्यवस्था करऽ जाइ छियै कि कतऽ जाइ छियै से हम नहीं जानै छी। अहाँ तऽ भट्टी जाइ छियै। ए तोरा जोरे मुँहे लगना बेकार हो। हम अबै छी कहीं से तब खाइए ताले भूखले मर। कैला भूखले मारू जब अहाँके कमा के खियाबे के क्षमता नहीं रहा त कैला हमर जोरे बियाह के लिए कैला हमर जिंदगी बर्बाद करै छियै? एक दिन खाओ चार दिन भूखले रहू हम। ठीक है ज्यादा न बोल आन दै छियौ त भरि मन ठुस ठुस के खाइए। कोरपुटा के निमन बात कहै छियै त ओहिने ते भक भका के कोर में लागे आ उनटे हमरा बात कहि नि कहैया निमरा बात कहै छै चट सिना मारै के धमकी देखबै त यो कोरपुटा। कथी करे लगलियै? जल्दी लाउ ना बैग लेट होय है। ले लिया कथी भेल? हे भगवान कहलियै बैग ल कबला त कही कथी भेल? हां यो आनि दै छी पहिले हमर बात त सुनू। हां कथी कहै छी कहू त। कहली गाय नहीं जेती ऑफिस त नहीं होतियै। ऑफिस नहीं जिए कैले? आइ घरे रहू न सब दिन कैला काम काम करै छी कहियो क त छुट्टी मारू। हे भगवान ऑफिस में केना का छुट्टी मारि देबै? सप्ताह में एक दिन त छुट्टी होते है त सब दिन छुट्टी मारि लेबै त होते बढ़िया गप। अहाँ त हमरा कहियो न घुमबै फिरबै ला ल जाइ छी खाली काम काम करैत रहै छी क हमरा पता अहाँके कनिको ध्याने नै है। घुमा देब अखनी जे है से ऑफिस में बेसी भीड़ रहे बुझलियै त फेन छुट्टी मिला के घुमा देब ओइला अहाँ कनिको चिंता नहीं करू। अहाँ जतऽ घुमब ततऽ घुमा देब। अहाँ त सब दिन कहै छियै भीड़े रहे कहियो न कहै छियै नहीं रहे भीड़ बहाना ताकत रहै छियै सब दिन ऑफिस जाइ ला। सही में कहै छी अखनी बड भीड़ चले है अहाँ बैग नेने आउ हम अखन जाइ छी आ छुट्टी मिलतै ने बीच में तब अहाँके हम जतऽ घुमब जतऽ जतऽ अहाँ कहबै ततऽ ततऽ लऽ जायब। पक्का हमरा घुमबै ला लऽ जेबै ना? अच्छा हाँ घुमा देब अखनी कनी बैग नेने आउ। हाँ ठीक जल्दी लाउ। एली लू ना आ सुनू ना कथी कहै छियै। आ बोलू ना सुनै छियै। हमरा ला पिज्जा लऽ लाब। कथी? पिज्जा। कहबो केली त पिज्जे रसमलाई कहू ना रसमलाई। नहीं उ नहीं निक लगे हमरा पिज्जा मन पड़े। अच्छा ठीक है अहाँके जेहा मन पड़िया ना सेहा लेने आउ। जाओ बढ़िया से जा। ठीक है जाइ छी बाय बाय। हमरा लेकिन बड माने हम जे जे कहै छियै ना से से करे कते नीक हमर घर वाला है। साला केहन दिन दुनिया हो गेल है आदमी आदमी के चिन्हे से मना कर दै छै। हो बाप ये दोस्ती तो दुनिया में रह न गेल असली दोस्ती देखे गए ना इहो सार दूसरे आदमी कहै छै। असली दोस्ती देखे गए दारुए भट्टी में मिलो जान देवे ला तैयार रहे छी टेबुल पर लोग सब। यहाँ साला केकरो माया दया न 10 रुपया के लिए मांगे से ओहि सार के बुझाइ छी फिरता न करत हमर ढौआ राखि ले ढौआ न देले ए देख लेबू तोर आइ न काल्हि हमहूँ धनिक बनबै बनबै। हा आ रहल है हो आहा हा बुझाइ आइ के काम हमर हो जतै। ओ शिवा भैया बम बम बाप रे भैया तकबो न करै छा रास्ता में जाइते रह जाइ छा। ऑफिस के लेट भऽ गेल कि ताहि दुआरे जल्दीबाजी में जा रहल छी। भैया लेटो हो गेल हो आ पैदलहु जाइ छु गाड़ी कहाँ तोहर है? गाड़ी के बात कथी पूछै छै काल्हे खुमा सवेरे हमर मैनेजर गाड़ी लऽ कऽ ससुरारि कहलकै शाम तक चलि आयब आ नहि एलियै आ ओहिके लऽ कऽ देखिए धूप है कते ओहिमे पैदले जाय पड़ी हमरा। ए तेना टेम्पू पकड़ि लेता न कोनो। अब जाले टेम्पू के पैरा तकबै ताले हम चलिए जायब। सुना न कहलियौ तोरा देरी अथी जल्दी में त न न छा। है त जल्दी में जे बात करै को जल्दी कर जल्दी कहि दै छियौ। कहलियै हमरा कनिका ढौआ चाही भैया। ढौआ? पैसलो ढौआ रखना ही छी या फेर मंगै छी? ओ भैया कनिका काम है ढौआ के तै पर कहै छियो। काम कोन काम भगलो तोरा केना? भैया हो कथी कहियो, घर में एगो दाना खाए के लागी न हबो, बुझला न चाउर है न दाल है, कनियो हमर भूखले कनिका ढौआ दा। रहतो केना ढौआ? कमाइ धमाइ सब छै ने, आ भरि दिन दारू पिए पर त कतऽ से औतो? कथी कहियो भैया, हमरा सन सन आदमी के कोई कामो न दै छै त कहाँ से ढौआ आते? तोरे सबसे मांग मांग के त खाइ छियो, लेकिन एहन बात नहीं भैया, हम जहिया कमेबो न एक एक ढौआ लौटा देबो तोहर। तोरा काम धाम नहीं मिले है? एकटा काम कर, काम तू करऽ चाहै छी त चल हमरा संगे हमरा ऑफिस में काम कर, आ हम तोरा जे तोहर वेतन होतो ओते पैसा हम तोरा देब। तोरा ऑफिस में कौन काम करबे? हम तो पढ़लो लिखलो न छी कनिको। अरे पढ़ल लिखल नहीं छी त कोनो बात नहीं, झाड़ू तो लगा सकै छी ने, वएह काम करी है। ठीक है भैया हम काम करबो, पहले तू हमरा 1000 रुपया दा, हम पहले दाल चाउर किन के जाइ छी घर वाले के खिया दै छी त हम तोरा में काम करबो। 1000 रुपया चाहिए? हाँ। त गाम पर जो बोलिए हम फोन कर दै छियै। हाँ। भौजी से पैसा मांग लिया। ठीक है धन्यवाद भैया तोरा, धन्यवाद। ठीक है जो हम फोन कर दै छियो। भौजी कथी भेला? केला कनै छी अहाँ? का कुछ भेल नहीं किछु, ओहिने ते बाप महतारी के याद आबै छलै तऽ कानऽ लगली। अहाँ कहू ने की बात? भौजी खाय ला नहीं बनल है, भूख लागल है। ये बौआ अहाँ खाय ला मांगै छियै, खाय ला किछो रहतै तब ने हम अहाँके देब। काल्हि खुना जे बचल खुचल आटा रहे ओकर रोटी बना कऽ हम अहाँके खिया देलियै, अपने हम भूखले रहि गेली, कुछो नहीं घर में खाए लागी, हम अपने भूखे टवाए छी। आया भौजी घर में नहीं कुछो खाए वाला तो भैया के नहीं कहलिया? कहलिए नहीं ता भोरे सुत के उठल आके भैया तो ओकरा हम एक ढकिया बात कहली जे घर में किछो नहीं लाइफ के दू, तो कहै छै ओते नहीं बाज मौगी हम लाइफ के दै छियो। एक भोरे गेले से अभी तक नहीं आयल घरे। छोड़ू भौजी बात सब, भैया तो हेबे करी एक नंबर के दर पीवा, केकरो दुख नहीं बुझे है। अब भौजी आबै छी कनी देर में। हाँ बोलू न, अहाँ पठैली न 3 लाख? हाँ तो 50,000 दऽ देली सोनरवा के, 2.5 लाख बैंक में धऽ देली। हाँ एगो बात कहू, एगो बात कहू, आइए अहाँ कहिया अयबै विदेश से कहू तऽ पहिने? हाँ आइए, आब कते कमेबै पहिने कहू तऽ पहिने? चलि आउ न घरे, खाली कमाइ पर अहाँके ध्यान है बुझलियै। आ बहिन है कुमार जर जवान, बियाह कलू तऽ अपन चलि जायब, आ हमरा कथीके कमी करने छै अहाँ से पहिने कहू तऽ? चुपचाप चलि आउ बुझली नहि? चलि आउ न, मजाक नहि करै छी हम बुझलियै। ओते ओते दिन कोनो विदेशमे रहला? भौजी रुकू कनिका, हम बादमे बात करै छी। किया हेतै? हाँ बौआ की बात है कहू न? भौजी अहाँ से एगो काम छला। आ कोन काम है कहू न बौआ? भौजी कहलिए पत्रिका कहाँ बा? पत्रिका बौआ घर में हम बोला दै छी। किया पत्रिका? ये पत्रिका। हाँ भौजी आउ न, यहाँ आयल कत। हाँ भौजी कथी भेल केला बोलेलियै? हम नहीं बोलेली बुआ अहाँ के, दुलारी के काम अहाँ से पूछू न कथी कहे दुलारी। कथी भेलो गे, कथी कहै छियै? एनिया न तोरा से एगो बात करे के है। पत्रिका तोरा से कनी काम हो, एनिया न सुन न पत्रिका, कह न। हमारा घर में कुछो नहीं खाइला, आ तो भौजी के हम केना कही, हमरा लाज लगे, कही न तू। आइए तो हम कथी करियो? गे पत्रिका तुम अपना भौजी के कही ना एक साँझ के सीधा दिएला। अच्छा ठीक है तो चल मंगा दे छु। कथी भेल बुआ कहू न? कहलिए के कथी भौजी एकरा घरे खाइला नहीं है, एक साँझ के सीधा the दियौ न। अतने बात लगे टेंशन लै छी अहाँ से बौआ, हमरो कहि सकै छली नहीं तऽ पत्रिका के कोन जरूरी कहे के, जाउ न दऽ देबै तऽ। हेतै भौजी हम दऽ दी, जाउ। किया नहीं कर भैया जरूर एकरा भैया से बात करे पड़तै, फोनो करि देलै, उल्टे मोबाइलो में पकड़ने छी। हाँ बोलू न, ए फोन केला कर देलियै? नहीं दुलारी बौआ आयल छलै नहीं। आहा हाँ, भौजी ए फ्रूटी भौजी किया छी? आउ न बहरा देखबै तब न के है या न है। ए बम बम बौआ केना छी भौजी? बड़ बढ़िया टीवी देखे छलै तै दुआरे नहीं सुनाई छलै। ए कथी भेल? आइ काल्हि देखै छी मोटाइल छोटाइल जाइ छी भौजी, भैया बेसी माया करे लगली की आइए एहन बात अहाँ कैला बजै छियै घर वाला है हमर तऽ माया केकरा करतै हमरे ने करतै नहीं एहन बात ना है प्रेम केकरा न रहे छै देखियो तो दू प्राणी जबे रहते प्रेम रहते कहलिया भैया फोन रहलक कैले त कथू कहलक हाँ ये बौआ कहलकै अहाँ दिया से जात बम बम तब कैला देरी कैले छी भौजी ले ले आउ न हमरा लेट होइया आनि दै छी बौआ रुकू भौजी गजब है लेकिन भैया फोन करके कह देलक तो ऐसे हजार के हजार ले जाइत रहू ले जाइत रहू ले जाइत रहू लू बौआ 1000 कहने छल हाँ 1000 धन्यवाद भौजी अहाँके धन्यवाद। आ काम कोन है से आय कथी करबै पैसा लऽ? कथी कहू भौजी हमारो बौआ ना है दुलारी हाँ ओकरा सोचलिए एगो नौकरी करवा दीतिए बुझलिए बैठल रहे छै तो ओकरे फॉर्म भरे ला के ढौआ चाही दुलारी लागेलिए मांगे हाँ ये बौआ नीक हेतै अहाँ कमेबै खटेबै तऽ नहि होत हम कमाबी भौजी हमरा तऽ नौकरी न मिलै छै भैया के कहाँ कहै छी रखवा देबै के अहाँ ठीक है भौजी हमरा लेट होइया जाय ओतै कहलिए ने